स्वागत अछि मिथिला 24/7 में। और एखन हमसब मौजूद छी बाथ गाँवके एकटा पुल छै जे गेहुआ नदी पर बनल छै और ई पुल के निर्माण भेला करीब 6 साल से अधिक भऽ चुकल छै। आ ई पुल के निर्माण भेलाके बाद एकर जैसे मुख्य सड़क जैसे आइ तक जैसे निर्माण नहि भऽ पेलै हँ, ताहि कारण जे छै से लोगके बहुत ज़्यादा जैसे परेशानीके सामना करऽ पड़ै छै। और ई खबर जे छै से अहाँके लोकके नजरि पर नहि छनि, ई जैसे केओ ओहि पर मे नहि जैसे जनप्रतिनिधि ध्यान दऽ रहल छथिन, नहि जैसे ग्रामीणो एहि पर लऽ कऽ आवाज उठेलथि हँ एखन तक। ताहि दुआरे जे छै से ई जैसे बाथ गाँवके जैसे सुन्दर बिराजित से जोड़ैवला मुख्य सड़कके निर्माण एखन तक नहि भऽ पायल हँ और सरकारो एहि पर मे जे छै अपन ध्यान आकर्षित नहि केलखिन हँ। तैँ जे छै से एतेक दिनसँ ई पुल जे छै से करोड़ोके लागतसँ बनलै, लेकिन जे छै से एकर जे सड़क जे छै निर्माण एखन तक नहि भऽ पेलै हँ। ताहि दुआरे जे छै लोकसब जे छै जे सुन्दर बिराजित जाइके लेल परेशानीके सामना उठबै छथि, ओ घुमिकऽ जाइ छथिन। बाथ और सुन्दर बिराजितके दूरी जतऽ 1 से 1.5 किलोमीटर 2 किलोमीटरके अन्दर हेतै, ओहिसँ एखन 6 किलोमीटर भऽ चुकल छै। निर्माण भेलासँ सुन्दर बिराजित जे पंचायत छै जाहिमे बहुतो सारा गाँव अबै छै और हुनकर जे मुख्य मार्केट और प्रखंड मुख्यालय जे मधेपुर छै, ओ यदि बाथ बाटे ई जे रास्ता छै एहि रास्तासँ जेथिन तऽ हुनका बहुत शॉर्ट पड़तनि और बहुत जल्द ओ जे छै प्रखंड मुख्यालय और बाजार पहुँच सकै छथि। लेकिन ई सड़कके नहि बनलासँ हुनका सबके एक बहुत ज़्यादा परेशानी होइ छै और ओसब जे छै से घुमिकऽ जे छै से जाइ छथि और जे छै दोसर रास्ताके ओसब जे छै उपयोगमे लै छथिन, मगर ओ रास्तासँ हुनका सबके बहुत ज़्यादा सफर जे छै तय करऽ पड़ै छनि, तकर बाद जाकऽ ओ जे छै प्रखंड मुख्यालय पहुँच पबै छथि। मगर एहि सड़कके निर्माण भेलासँ हुनका सबके जे ओ दूरी बहुत कम भऽ जेतनि और एहि सड़कसँ ओसब तुरन्त जे छै से अहाँके बीचमे एकटा बाथ पंचायत जे पड़ै छै, तकर बाद जे छै तुरन्त ओसब जे छै पहुँच सकै छथि मधेपुर। मुख्य खबरके जे हमसब जे अनलहुँ हँ से ओहिमे सरकारके जैसे ग्रामीणके जनप्रतिनिधिके ध्यान आकर्षण हइ, तैँ जे छै ई खबर लए कऽ हमसब एलहुँ हँ। तऽ ई देखियौ जे ई पुलके दुनू भागके सड़क छै, जे छै से एकटा जे छै बाद दिसनसँ जे आबि रहल छै सुन्दर बिराजितके से छै और एकटा जे छै से फेर पुलके बाद जे सुन्दर बिराजित जाइ छै से छै। एहि पुलके जे छै से निर्माण तऽ भऽ गेलै, मगर ई सड़कके निर्माण नहि भऽ पेलै और सड़कके स्थिति एतेक माली छै जे अहाँसब देखबै तऽ जे छै से अथी भऽ जायत, एहिठमासँ कोनो गाड़ी नहि टपि सकै छै, किछु नहि। एहिठमा जे छै गाड़ीके जे छै जे ट्रैक्टरो टपनाइ दुर्लभ छै, जेकि ट्रैक्टर केहनो रास्तामे जे छै से निकलि जाइ छै, मगर एहिठमा ओहो टपनाइ दुर्लभ छै। तऽ लोकसब जे छै एहिके लऽ कऽ जे छै से सचेत हेताह, हिनका जे छै लोकके एहिपर मे आवाज उठेबाक चाही। वएह दुआरे हमसब ई खबर लए कऽ एलहुँ हँ। और आइ जे छै से ई खबर जे छै से एतहि नहि, ई जे छै से जनप्रतिनिधि सुनथिन, ई जे छै से सरकार तक ई आवाज पहुँचो, तैँ हमसब जे छै ई खबर कवर करै लए एलहुँ हँ। तऽ आउ हमसब एतऽ जे मौजूद छथि ग्रामीण हुनकासँ बात करब और ई पुलके बारेमे हुनकासँ किछु जानऽ चाहबनि, जैसे एहि पुलके निर्माण जे छै से कहिया भेलै और जे छै कोन आधार पर निर्माण कयल गेलै, जे एखन सड़के नहि छै जखन तऽ पुलके कोन औचित्य भेलै? एहि पुलके 5-7 साल पूर्व जे छै से ई पुल बनल और करोड़ों रुपैआके लागतसँ ई पुल बनल, जे अधिकसँ अधिक जनताके भलाई होइ। लेकिन 7-8 साल भऽ गेल पुल बनना और हजारोंके संख्यामे आदमीके एहिसँ फायदा छै, जेना सुन्दर, बराजी, फोकसाहा, निम्बुआ, सुनबेरसा, मनमोहन, सब गाँवके जनताके एहिसँ फायदा छै। लेकिन ई पुल हमसब खाली सुनै छी जे आइ बनत काल्हि बनत, लेकिन एहिपर कोनो तरहक फोकस नहि चलि रहल छै और कोनो तरहक काज नहि भऽ रहल यऽ, जखन कि एहिसँ बहुत बेसी परेशानी पब्लिकके भऽ रहल छै। और हमसब इएह आशामे छी जे कखन हमरा सबके ई पुलके रास्ता बनत, जे हमरा सब जे छै से एहिसँ जनताके सहूलियत हेतै, लेकिन एहिपर कोनो तरहक जे छै से एखन तक पहल भऽ रहल छै। तऽ एहिपर जेना ग्रामीण जे छै से एहिपर मे कोनो आवाज नहि एखन तक उठबै छथिन, जेना लगै छै जेना जनप्रतिनिधि जे छथिन ग्रामीण या क्षेत्रीय, ओ एहिपर मे यदि ध्यान दैतथिन तऽ एते दिन तक जे छै से ई चीज जे छै से एना नहि रहितै। तऽ की अहाँ कहऽ चाहबै कि एहिमे जे छै से कमी ग्रामीणो स्तर पर मे छै, जनप्रतिनिधियोके कमी छै? नहि, ग्रामीणके एहिमे कमी नहि छनि। ग्रामीण जे छै से एहि पॉइंट पर जे छै से बहुत पहल कयल गेलै। हमरा सबके विधायिका जे छलथि हुनकोसँ सम्पर्क कयल गेलनि, हुनका ओ जहन इलेक्शनमे आयल छलथि हँ तहन हुनका एहि पुल लग तक आनल गेल छलनि और आश्वासन दए कऽ गेलखिन जे हमसब जे छै हम जे छै से एहि रास्ताके कोनो भी हालतमे अथी से बनायब, और एखन तक जे छै से वएह बना कऽ कहलथि बनायब, लेकिन एखन तक जे छै से कोनो तरहक पहल नहि भेल हँ आ नहि हमसब कोनो देख रहल छी। अच्छा, एहि रास्ताके जेना एहि पुलके बाद देखल जाइ छै एकटा छोट कटाव आओर छै जाहिठाम पुलके निर्माण बाकी छै, तऽ ओहो एकटा आधार छै जे कहल जाइ छै जे ओहो कारण जे छै एहि सड़कके निर्माण नहि भऽ पेलै, तऽ इहो एगो कारण छै कि नहि? ओ जखन ओ भेल छलै हँ तऽ ई भेल रहै जे ओ पुल जे छै से सेंक्शन भऽ गेलै हँ, पुलके एस्टिमेटमे हम दऽ देलियै हँ, पुल बनतै आ पुल बनलाके बाद जे छै से ई रोड एतऽसँ सुन्दर तक बनतै। लेकिन हमसभ एहियो इलेक्शनमे एहि गपके चर्चा केलहुँ तऽ ई भेलै जे नहि, ई जे छै से एस्टीमेटमे दऽ देल गेलै हँ, ई हेबे करतै, बनबे करतै, लेकिन एखन तक कोनो तरहक हमसभ नहि देख रहल छी। ग्रामीण अपना स्तर से कोशिश पूरा, करमे लागल पूरा, छथिन, पूरा, मगर पूरा। जनप्रतिनिधि एहि पर मे जे ध्यान अपन जे केंद्रित नहि कऽ पा रहल छै। आओर एहि स्तर पर जेना जे जिला स्तर पर मे जेना अधिकारी सबसँ कोनो गप चर्चा कयल जाय तऽ ओहिसँ जे हल एकर निकलि सकैए, तऽ ओहि स्तर पर अहाँ सब कोनो चर्चा केने होइए? हँ, तऽ हमसभ जे छै से ओहियो स्तर पर चर्चा केलियै आओर ओहिपर जे छै से हमरा सबके ग्रामीणके तरफसँ कोनो तरहक शिकायत नहि यऽ। अगर ई जे छै से ग्रामीण सबके कहबनि जे एहि रास्ताके लेल जतऽ जाय पड़तै तऽ ओ सब सब तैयार रहतै, ताहिमे कोनो तरहक ग्रामीणके एहिमे कमी नहि छै। तऽ आउ, आओर किछु ग्रामीण सब एहिठमा मौजूद छथि, हुनका सबसँ सेहो पूछऽ चाहबनि जे पुलके निर्माण भेलासँ हुनका सबके की फायदा भेट रहल छनि। एहिठुमका जे रोड यऽ ने, आगाँ कनि दूरसँ से एकदम विचित्र रोड यऽ। कनिए वर्षा भए जाइ छै तऽ ककरो पैदल नहि होइ छै आयल, गाड़ी घोड़ा तऽ छोड़ू। आब सबके बाध बन इम्हरे छै, जमीन जथा सबके खेती बाड़ी इम्हरे करै छै, तऽ जाबे रोड नहि बनतै ताबे केना हेतै? आब ई पुल बना देलखिन एकटा कि हँ भाइ देखावटीके लेल पुल बनि गेल, ताहिसँ थोड़ी ने होइ छै। ओ रोड रहबे नहि करतै, लोग एतै कतऽ? डायरेक्ट हेलीकॉप्टरसँ तऽ नहि एतऽ लैंड भए जेतै। एहि पुलके बनना 7-8 साल भऽ गेलै, मगर देखियौ एहि पुल रास्ताके हालत, ई पुलके कोन फायदा एहिसँ? आइ 4-5 करोड़ रुपैआ एहि पुलके लागत मतलब भेल छै पूरा, आ एखन तक एहिसँ कोनो यूज नहि एकरा भऽ रहल छै। करोड़ों के जैसे सिर्फ सरकार हँ, जे हँ। एतऽ जे जुमला कहिए या खर्चा हँ, कए हँ, कऽ जे छै से हँ। ओकर कोनो यूज नहि से कोनो कहिए तऽ सरकारके एहि पर मे ध्यान आकर्षित करबाक चाही, अपन जे छै आओर ध्यान देबाक चाही, जैसे एहि पुल के बाद जे सड़क जे मुख्य सड़क छै ओकर निर्माण होबाक चाही। ग्रामीणोके इएह मांग छनि जैसे एहि मुख्य सड़कके जे निर्माण जल्द से जल्द होइ, जाहिसँ बातके जे लोग जे छै से दोसर पंचायतसँ कनेक्ट होइत आर एहि दुनू क्षेत्रक जे लोक छै से आवाजाही करैत एहि रोड पर बाटे।